हम कुसुम झा छी, एकटा फकरा कहै छी जे दूरक ढोल सोहागन लागत, दूरक ढोल सोहान लागत, घरमे बजैत नहि नीक लागत। घरमे जे बाजत तऽ नहि नीक लागत आ दूरके ढोल जे सोहान लागत। घरके मुर्गी दालि बराबर। घरमे जे केहनो नीक चीज बनत तऽ ओ दालिके बराबर आ बाहरसँ उएह जे चीज आयत तऽ बड्ड नीक लागत। कतेक लोकके अनुराग बड्ड रहत, दूर रहत तऽ बड्ड अनुराग रहत आ लगमे रहत तऽ नहि रहत। जेनाकि मुर्गीके दूध नहि अथी करै छै, लेकिन मुर्गीके अनुराग बड्ड रहै छै। जतऽ कतहु जायत, अपन बच्चाके पाछे पाछे लऽ कऽ जायत। तऽ इएह जे छै से फकरा सब जे सब बुझल सुझल रहैए, याद अबैए, तऽ एगो दूगो वीडियो बना लै छी आओर डालै छी। आओर ई जे छै से बहुत लोकके नीक लगै छनि। बहुत कमेन्ट तऽ नहि करै छथि, लेकिन व्यू सँ बुझाइए बहुत लोकके नीको लगै छनि। भूलल भटकल ईसब शब्द सब जे छै से बजै छियै तऽ बच्चा सब कहै छै, की बजलही, की कहलियै? तऽ ताहि लए